नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ध्रुव। टुडे समाचार शुरू करी कोरोना प्रसंग सँ। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा जारी कयल जायवला कोरोना अपडेट के मानल जाय तऽ किछु दिन इम्हरसँ दैनिक संक्रमणके दर आ मृत्यु दर लगातार रूपमे बढ़ि रहल अछि। पछिला 24 घंटामे दैनिक संक्रमणके दर बड़का रिकॉर्ड कायम कयलक अछि। संगठन द्वारा जारी कयल गेल गत 24 घंटाके अपडेटके मानल जाय तऽ कोरोना वायरस संक्रमणसँ एकहि दिनमे 8,760 गोटेके मृत्यु भऽ गेल छैक। पछिला 24 घंटामे विश्व भरिमे संक्रमणसँ 8,760 गोटेके मृत्यु भेल अछि। तहिना ओहि अवधिमे विश्व भरिमे 34,39,747 गोटेमे कोरोना संक्रमणके पुष्टि भेल छैक। तथ्यांक अनुसार अखन धरि 34,27,81,660 गोटेमे संक्रमण भऽ गेल छल, मुदा ओ सब संक्रमण मुक्त भऽ गेल छथि। तहिना 27,62,49,092 गोटे कोरोनासँ मुक्त भेल छथि। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा उपलब्ध कराओल गेल पछिला तथ्यांक के मानल जाय तऽ 55,92,077 गोटे में कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भऽ चुकल छै। नेपाल के बात करी तऽ कोरोना संक्रमण सँ 11,632 गोटे के मृत्यु भेल छै। 57,328 गोटे सक्रिय संक्रमित छथि तऽ 8,87,769 गोटे में संक्रमण भऽ चुकल जनाओल गेल अछि। 8,18,809 गोटे संक्रमित नीक भऽ चुकल छथि। तहिना देश भरिमे एकहि दिनमे 11,352 गोटेमे संक्रमणके पुष्टि भेल। स्वास्थ्य मंत्रालय के तथ्यांक के मानल जाय तऽ पछिला 24 घंटा के अवधिमे 27,497 गोटे के कोरोना परीक्षण कयल गेल छलैक, जाहिमे अतेक बेसीमे संक्रमणके पुष्टि भेलैक। तहिना मध्य प्रदेशमे 24 घंटाके अवधिमे 335 गोटेमे कोरोना परीक्षण कयला पर 207 गोटेमे संक्रमणके पुष्टि भेल अछि। पछिला 24 घंटा भीतर मध्य प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशालामे 135 गोटेमे परीक्षण कयला पर 63 गोटेमे संक्रमण भेल आ 4 गोटे पुरान रोगी रहल जनाओल गेल अछि। तहिना राजविराज में रहल गजेंद्र नारायण सिंह अस्पताल में 33 गोटे के परीक्षण कयल गेल छलै, जाहिमे 30 गोटे, सिरहा अस्पताल में परीक्षण कयल गेल में सँ 11 गोटे, जलेश्वर अस्पताल के पीसीआर लैब में 20 गोटे के परीक्षण कयला पर 9 गोटे, सरलाही में 42 गोटे में परीक्षण कयला पर 24 गोटे आ 6 गोट एंटीजन परीक्षण कयला पर 1 गोटे में। तहिना गौर अस्पताल रोहतक में 22 गोटे के परीक्षण कयला पर 10 गोटे में, वीरगंज के नारायणी अस्पताल में 86 गोटे में परीक्षण कयला पर 69 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल प्रयोगशाला जानकारी देने अछि। ओहि अवधि में संक्रमित होवला सब में सँ धनुषाक 47 गोटे, महोत्तरी के 12 गोटे, सिरहा के 13, सरलाही के 24, सप्तरी के 24, रौतहट के 11, 12 के 7 आ परसा के 42 गोटे रहल जनाओल गेल अछि। तहिना ओहि अवधिमे अन्य प्रदेशके एतऽ आबि कऽ परीक्षण करनिहार 23 गोटे संक्रमित रहल प्रयोगशाला द्वारा जारी तथ्यांकमे उल्लेख छै। सप्तरी जिलामे किछु दिन इम्हरसँ कोरोना संक्रमण तीव्र रूपमे बढ़ल अछि। ओहि क्रममे पछिला बेर काल्हिखन 30 गोटे संक्रमित भेल छथि। एकर संगहि जिलामे विगत 9 दिन इम्हर संक्रमित होवला सभक संख्या 54 पहुंचल अछि। राजविराज में रहल राष्ट्रीय वाणिज्य बैंक शाखा के प्रबंधक सहित 14 गोटे कर्मचारी में कोरोना संक्रमण के पुष्टि भेला बाद बैंक के संपूर्ण सेवा ठप भेल छै। शाखा के 16 गोट कर्मचारी में सँ 14 गोट संक्रमित भेलाक बाद काल्हिखन एकटा सूचना जारी करैत बैंक अगिला माघ 10 गते धरि के लेल संपूर्ण कारोबार बंद कयने जनौने अछि। एहिसँ पहिने सप्तरी जिला अदालत आ उच्च अदालत जनकपुर राजविराज शाखा इजलास के 7 गोट न्यायाधीश आ 3 गोट कर्मचारी में संक्रमण के पुष्टि भेल रहैक। प्रदेश प्रहरी तालीम केंद्र जनकपुर राजविराज संपर्क कार्यालय के 56 गोट सुरक्षाकर्मी सेहो कोरोना संक्रमित भऽ चुकल जानकारी देल गेल अछि। पछिला बेर काल्हिखन संक्रमित होवला सबमे 30 गोटे में सँ 16 गोटे राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 8 के रहल छथि। अन्य संक्रमित सब राजविराज नगरपालिका विभिन्न वार्ड, रूपनी गामपालिका, कंचन रूप नगरपालिका आ अन्य जिला के रहल जिला जन स्वास्थ्य कार्यालय जानकारी देलक। सेवाग्राही के आवागमन बेसी होवला कार्यालय सब में संक्रमित होबऽ के संख्या बढ़ि रहला कारणे त्रास फैलल अछि। धनुषा जिला में एक युवती के हत्या कयल गेल अछि। बुध दिन धनुषा धाम नगरपालिका 6 मालटोल के एकटा आमक टोक में अनुमानित 25-26 वर्षक युवती के शव भेटल छै। शव के माथ में गंभीर चोट लागल आ खून खुनामही भेल अवस्था में भेटल धनुषा पुलिस जनौने अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषाक सूचना अधिकारी जितेंद्र बस्नेत के मानल जाय तऽ शव के शनाखत अखन धरि नहि भऽ सकल छै आ घटनाक अनुसंधान जारी छै। पुलिसक अनुमान छै जे ओहि युवती के बलात्कार के बाद हत्या कयल गेलैक। श्याम रंग के युवती लाल रंग के स्वेटर आ ब्लू रंग के कुर्ता सुरवाल पहिरने छै। शव के परीक्षण के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम पहुंचाओल गेल पुलिस जानकारी देने अछि। सत्तारूढ़ गठबंधन के बैसार आइ बेरिया 4 बजे बैसत कहल गेल अछि। स्थानीय तह के निर्वाचन पहिने कयल जाय या संघीय संसद के निर्वाचन ताहि पर बहस भऽ रहल समय में बैसारक आयोजना कयल जा रहल अछि। नेकपा माओवादी केंद्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल के स्वकीय सचिव रमेश मल्ल के मानल जाय तऽ गठबंधन के बैसार में निर्वाचन सहित समसामयिक राजनीतिक विषय में छलफल हेतैक। माओवादी अध्यक्ष दाहाल आ नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल दुनू गोटे कोरोना संक्रमित भेला बाद बहुत दिन से गठबंधन के बैसार नहीं भऽ सकल छै। दुनू नेता संक्रमण मुक्त भेला बाद काल्हिखन प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा संग भेंट वार्ता कयने रहथि। ओहि भेंट वार्ता के बाद गठबंधन के बैसारक आयोजना कयल गेल छै। निर्वाचन आयोग 3टा राजनीतिक दल के दल दर्ता खारिज कयलक अछि। लेखा परीक्षण प्रतिवेदन नहीं बुझौने दल के 20,000 टका जरिमाना करब आ ओ जरिमाना नहीं तीरऽ वाला दल के दर्ता खारिज करक नियम अनुसार 3टा दल खारिज भऽ गेल अछि। आयोग के मानल जाय तऽ दल दर्ता खारिज होवला दल सब में नेपाल युवा किसान पार्टी, 33 दलीय मोर्चा आ नेपाल शांति क्षेत्र परिषद रहल अछि। ई तीनू दल लेखा परीक्षण प्रतिवेदन नहीं बुझौने आ जरिमाना सेहो नहीं तिरलाक कारण पूस 30 गते के निर्णय अनुसार खारिज कयल गेल छै। 33 दलीय मोर्चाक नेतृत्व मोहन वैद्य अनौपचारिक रूप में करैत आयल छलाह। हुनकर पार्टी पूस 20 भीतर में लेखा परीक्षण प्रतिवेदन आ जरिमाना दुनू नहीं बुझौलाक बाद आयोग खारिज कऽ देने छै। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा राष्ट्रीय सभाक निर्वाचन के लेल एमाले संग गठबंधन कयने घोषणा कयलक अछि। प्रदेश 2 में लोसपाक महिला उम्मीदवार रूपा यादव के एमाले सहयोग करतैक आ पुरुष तरफ उस्मान अंसारी के सहयोग करबाक एमाले आ लोसपा बीच सहमति भेल छै। लोसपा संघीय सरकार में शेर बहादुर देउवा के कयने अछि। प्रदेश 2 में जसपा, नेपाली कांग्रेस, माओवादी केंद्र आ नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी बीच राष्ट्रीय सभा के लेल गठबंधन भऽ चुकल छै। सत्तारूढ़ गठबंधन के लेल के तरफ से महिला तरफ माओवादी केंद्रक उर्मिला आर्याल आ पुरुष तरफ जसपा के खालिद सिद्दीकी उम्मीदवार रहल छथि। एमाले महिला तरफ के उम्मीदवार बीना देवी शाह के उम्मीदवारी फिर्ता लेने अछि। सिरहा सुखीपुर नगरपालिका के मेयर सेहो रहल नेकपा एमाले के मध्य प्रदेश अध्यक्ष राम अवतार यादव आ पूर्व प्रदेश मंत्री सेहो रहल लोसपा के मध्य प्रदेश अध्यक्ष जितेंद्र सोनल सहमति पत्र में हस्ताक्षर कयलनि। सहमति के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत नेता सोनल कहलथि जे मधेश के विषय में अन्य कोनो राष्ट्रीय पार्टी सँ एमाले नीक सोच रखैत अछि। मधेश आंदोलनकारी सबके मुद्दा फिरता, जन्मसिद्ध नागरिक संतान के नागरिकता, संविधान संशोधन सहितक विषय में एमाले सकारात्मक रहल, तैं लोसपा तत्कालीन प्रधानमंत्री ओली के समर्थन कयलक सोनल के कथन छलनि। राष्ट्रीय सभा के लेल माघ 12 गते मतदान हेतैक, जाहि के लेल स्वास्थ्य संबंधी 11 बुंदे गाइडलाइन सेहो जारी कयल गेल छै। त्रिभुवन विश्वविद्यालय के जारी संपूर्ण परीक्षा सब स्थगित कयल गेल अछि। कोरोना संक्रमण उच्च तीव्र रूप में आग भऽ रहला कारण ओकर रोकथाम आ नियंत्रण के लेल सजगता अपनेबाक लेल संपूर्ण परीक्षा सब स्थगित कयल गेल छै। त्रिभुवन विश्वविद्यालय के रजिस्ट्रार प्राध्यापक डॉक्टर पेशल दाहाल सोमदिन हुएवला परीक्षा स्थगित कयने जानकारी देलनि। डीन संग भेल बैसार के बाद परीक्षा स्थगित करक निर्णय कयने ओ जानकारी देलनि। एहिसँ पहिने प्रधानमंत्री एवं विश्वविद्यालय कुलपति शेर बहादुर देउवा कोविड संक्रमण उच्च गति में फैल रहलाक अवस्था में तत्काल परीक्षा लेबऽ के विषय में सोचऽ लेल निर्देशन जारी कयने छलथि। प्रधानमंत्री देउवाक निर्देशन के तत्काल बाद त्रिभुवन विश्वविद्यालय अखन संचालन भऽ रहल परीक्षा स्थगित कयने विज्ञप्ति जारी कऽ जानकारी देने अछि। ठंड सँ बाँचऽ के लेल आगि तापय के क्रम में जरि कऽ एक गोट वृद्ध के मृत्यु भऽ गेल अछि। सरलाही गोड़ैता नगरपालिका 11 रहनिहार 75 वर्षक देवकली देवी के आगि तापय के क्रम में जरि कऽ मृत्यु भऽ गेल छनि। बुध दिन साँझ में करीब 7:30 बजे अपन घर में आगि तापि रहल अवस्था में अचानक हुनकर कपड़ा में आगि पसरि गेल छलैक। आगि शरीर के अधिकांश भाग जरा देने छैक आ ताहि के बाद गंभीर घायल भेल वृद्धा के बुधे के राति में 11:30 बजे दिस सर्लाही जिला अस्पताल मलंगवा उपचार के लेल लऽ जाओल गेलै, जतऽ उपचार के क्रम में हुनकर मृत्यु भेल पुलिस जनौने छैक। किछु दिन सँ लगातार बढ़ि रहल जाड़ के कारण जनकपुर धाम सहित प्रदेश मध्य प्रदेशक विभिन्न जिला के जनजीवन अस्त व्यस्त बनल अछि। जाड़ के कारण धियापुता, वृद्ध वृद्धा, असहाय, गरीब, विपन्न आ श्रमिक सभक जनजीवन अस्त व्यस्त बनल छै। जाड़ के कारण अति आवश्यक काज बाहेक केओ बाहर नहि निकलैत छथि, जाहि के कारणे हाट बाजार सब दिन में सेहो सुनसान देखल जाइत अछि। किछु जिला सब में स्थानीय तह जारनि वितरण कए सड़क मानव सबके राहत पहुंचौने अछि तऽ जनकपुर धाम उप महानगरपालिका सहित के बहुतो रास स्थान के पालिका सब कान में तूर तेल धऽ कऽ सुतल देखल गेल अछि। नियम प्रक्रिया के ताक पर धऽ कऽ महाप्रबंधक निरंजन झा कर्मचारी नियुक्ति कयलक कहैत आंदोलनरत नेपाल रेलवे कंपनी के पुरना कर्मचारी सभक विरोध प्रदर्शन जारी रहल अछि। एहि क्रम में नेपाल रेलवे संघर्ष समिति के अगुवाई में पीड़ित कर्मचारी सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा में काल्हिखन धरना प्रदर्शन कयने छल। महाप्रबंधक झा रेल संचालन के लेल पुस 27 गते 55 गोट नया कर्मचारी के नियुक्ति के तालीम देबऽ के शुरू कयला बाद अचानक हटाओल गेल पुरना कर्मचारी सब आंदोलन में उतरल अछि। मांग पूरा नहि होबऽ धरि आंदोलन जारी रहत कर्मचारी सब चेतावनी देने अछि। पुरना कर्मचारी सबके तलब सेहो रोकि कऽ अचानक हटा कऽ न्याय कयल गेल कहैत संघर्ष समिति आंदोलन के निरंतरता दैत पुनर्बहाली के मांग करैत आयल अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। पाकिस्तानक लाहौर स्थित लोहारी गेट क्षेत्र में भेल शक्तिशाली विस्फोट में कम से कम 3 गोटे के मृत्यु भऽ गेल छै। विस्फोट में 20 गोटे सँ बेसी घायल भऽ गेल छथि। विस्फोट के बाद 1.5 फीट गहीर खदिया भेल ओतुका पुलिस जनौने अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जानकारी देने अछि। विस्फोट के कोनो समूह अखन धरि जिम्मा नहि लेने छै। विस्फोट संबंध में अनुसंधान जारी रहल छै। विस्फोट के बाद सवारी साधन जरल वीडियो सामाजिक संजाल में वायरल भेल अछि। आब मौसम संबंधी प्रसंग। आइ देश भरि आंशिक सँ सामान्यतया बदली रहत जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। सब प्रदेश के 1-2 स्थान में हल्का बरखाक संभावना छैक महाशाखा जनौने अछि। देश के उच्च पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र के किछु स्थान में हल्का हिम बरखाक संभावना बनल अछि। तहिना आइ राति में देश भरि आंशिक सँ सामान्य बदली रहतैक। देश के पहाड़ी क्षेत्र के 1-2 स्थान में हल्का बरखाक संभावना छैक तऽ देश के उच्च पहाड़ी आ हिमालयी भूभाग के किछु स्थान में हल्का हिम बरखाक संभावना बनल अछि। तहिना आइ भोरे सँ जनकपुर सहित मध्य प्रदेश के बहुत स्थान में रौद उगल छै। अखन के लेल टुडे समाचार अतबे। अगला बुलेटिन ल फेर उपस्थित आयब। नमस्कार, शुभ दिन।